पढ़ल लिखल छियै बुझले ना। आइ ने काल्हि हम सरकारी नौकरी कऽ के रहबै। बाप। जा तक हम सरकारी नौकरी नहीं होती ना, तब तक बियाह नहीं करबी हम। वएह बुढ़ाट भौजी है। भागे से। ओनाहितो काका जी का लगबे करै छै। तू चुपचाप रह, बुझला ने? हमर दामाद के है ते मालूम, पुलिस हेतै नहीं तो आर्मी हेतै। हमरे जका शान वाला पुलिस होवे के चाहिए, ईमानदार। काकी। के है? ए। कथी कहै यहाँ छै? छियै। हाँ, बैठ ना, बैठ। कथी कहै छै? कहलियै अठीवा बुआ के कतुक नहीं लगली बिरलै। दौड़ के कहो कतऽ लगतै ओकरा? ओहन शुभ के दिन हमर घर कहिया होतै? जते ठमन से लगबै छियै, छँटि जाइए। ये काकी, अठीवा बुआ के जे सरकारी नौकरी लागि जायत ने, तऽ चट्टे बियाह भऽ जायत आ दहेज तऽ अहाँ सब ढोइ नहि सकब, टीपर लऽ कऽ जायत तैयो नहि ढोइ। कहि दैया गे, की कहू कनिया, हमर बेटा कते में वैकेंसी भरने आ अखनी गेल है पुलिस में, अथी नौकरी के लागी है, ओ एप्लीकेशन देने है। ए। आ ओहि नहीं गेलै। आब की होतै नहीं होतै, देखै छियै। लागि जब जायत नी काम, हाँ। तऽ हमरा एक चोटी कहि देब, एकटा लड़की बड नीक छी देखने। कते कनिया पर ठिकिया ने रहू, छड़ा अते तऽ कहबै जबरदस्ती नौकरी ले आ बियाह कऽ कऽ धर। या बूढ़ भऽ गेली, हँ, गट्टा सब कनकनाइत रहैया, बाँहि सब कनकनाइत रहैया, काम करै छी तऽ के कहै छी? की कहै जा। छियै, जल्दी जल्दी नौकरी खोजि दियौ, कऽ लेती नहि तऽ ठीक रहत। गै दैया गै, ई ढाहि लो के पटा कऽ राखऽ पड़तै। हजार गो घटक अबै है, छड़ाके छाँटि दैए, कोनो काम धन्धा नहि करैए निकम्मा। आ एकरा पटा कऽ राखब तऽ कतहु ने कतहु हमरा बेटाके बियाह भऽ जाय। आ जखन तऽ बियाह भेल तऽ भऽ गेलै हमरा टेंशन दूर। आब छड़ा कखनी अबैया नहि अबैया। पता नहीं कहिया कथी कथी समझ में नहीं आती। आठी फेरो गेल छलै इंटरव्यू दिया कतौ? तोरा कोनो मतलब ना, इएह इंटरव्यू दिया जाइ छै, एकोटा मे नहि पास होइ छै तऽ की करू? सर, मजाक करबै छी? मजाक नहि उड़बै छौ, तोरा केना मजाक उड़ेबौ? हैं? लेकिन ई बैग सैग एकदम, बाप रे बाप, तब ने तू पास होइ छै रो। सर, पढ़ल लिखल रही तब ने बुझतियै। हम नहि छी पढ़ल, तोहे कहाँ पढ़ल लिखल छै जे पास होइ छै? कहाँ पास होइ छै? पढ़ल लिखल छियै बुझले ना। हाँ। आइ ने काल्हि हम सरकारी नौकरी कऽ के रहबै। बाप रो बाप, पास होइ छै ये ने, सरकारी नौकरी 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 करै छै। होबे करबै, बुझले ना? आ तोरा के छाती फटी हम चाल, जा तक हम सरकारी नौकरी नहीं होती ना, तब तक बियाह नहीं करबी हम। वएह बुढ़ाट भौजी है। भागे से। ओनाहितो काका जी का लगबे करै छै। पागल बना के सब धो देने हम। केओ कतबो कुछ कहो, हम तो नौकरी कऽ के रहबै। ये रसीली। हाँ ये। ये देखियो ने, ये कते नीक लड़का है। ऐ माय के, कते सुंदर है ना? हाँ ये, कते नीक लगै है। हाँ, डॉक्टर है। हम तऽ कहै छियै, एहन लड़का फेरू नहीं मिलत। उजरो बहुत के हो। कते सुंदर है ने। ये हमेशा से बात चलाओ ना। हो ये, एक बार अंशा के दिखा दिए। हाँ, दिखा दिए। ये अंशा। हाँ भौजी। एनी आओ ना। तोर नजर नहीं लगे। एहन जमाई जब भऽ जेतै गाँव में। कते सुंदर लड़का, कते सुंदर है। तो बड़ सुंदर है। डॉक्टर है, डॉक्टर है। माय गे, तब तो हम करबै पसंद है। हाँ, बहुते पसंद है। तब तो बात नहीं रह गेलै। काका के आवाज छै, फटाक सानी बात चला दै छी यहाँ बियाह के। हे, कथी बदला कथी? बियाह के बात। केकरा जरे? काका, कहलियो देखियो ने कते सुंदर लड़का है, डॉक्टर है। डॉक्टर? हाँ। नहीं हेतै बियाह। यहाँ यहाँ आदमी के घुमा देलिए आ डॉक्टर से बियाह करबबियै हम? आयो बाबू, सुंदर कते। ए तऽ सुंदर कथी, हम धो धो के चटियै आँय? इंजीनियर कथी, कलेक्टर सब एलै, सबके हम छाँटि देलियै आ डॉक्टर एलै आब घर में सुइया भोगते आदमी के। तऽ कथी भऽ गेलै? आय गाँव घर में रहतै तऽ ठीक रहतै नै? तू चुपचाप रह, बुझला ने? हमर दामाद के हेतै मालूम, के हम? पुलिस हेतै नहीं तो आर्मी हेतै। हमरे जका शान वाला पुलिस होवे के चाहिए, ईमानदार। काका, तऽ कहलियै तऽ मुँह थरकाइते नहीं मिलतै। अखन तार रिश्ता आयल है, फटाक सानी रिश्ता पक्का कऽ दियौ आ बियाह शादी कऽ दियौ। बियाह शादी करवा दिए हैं? कल धिया पुता के खेल है तो बियाह करवा दिए? नहीं होते। तऽ हम- हम देखै छी केना ओहन मिल जाइ है यहाँ के। देखै छियै कैला नहीं मिले है। चुपचाप निकला था से। जेबे करब कि यहाँ न रहू? हाँ, निकला था से। तऽ निकलबे करब कि यहाँ घर में हम कथी डाका डलाइल छी? अपना बेटी के बियाह करबे, हमरे जका हट्टा कट्टा मोछ होवे के चाही, हमरे जका छाती ऊंचा कर के चले के चाही। आ यहाँ जका हाइट रह चाही। चल निकला। बाप रे, 3 फुट के है ना, गिरो गिरो ने बिख भरल है। गई माई गई। कथी बात निकला। ए हम जे सोच रखने छियो वे सोच तो घर में बुझला रे। अगर जब वैसे आ जा अल्टर केला तो छौरी जिंदे मार देबू। अहाँ के एहन सोच पर नहीं कहियो बेटी के बियाह नहीं होत। ताहि दुआरे बाप धदल के घर में बियाह करके कर दी एहन कर के ये करैत रह जो घर में घर जा। अब ये डॉक्टर से बियाह कर इंजीनियर से आगे जब बियाह करबे तब पुलिस से तो आर्मी से ओना होई ना देबे। माय माय गई बेटा बेटा याद केले केहन रहलो ट्रेनिंग पास भऽ गेलै ना नौकरी पाबि गेलै ना। आब हमर बेटा नौकरी करतै आब लगले बियाह भऽ जेतै। बेटा रे बेटा रे नौकरी नहि छलौ पहिने तऽ कतौ बियाह नहि होइ छलैया। आब देखी ठोकि बजा कऽ तोहर बियाह करबौ। चुप कोनो बियाह शादी नहि होतै। कथी लए? फेल भऽ गेल इंटरव्यू में। फेल भऽ गेल सर पता नहीं कथी कथी पूछी केना सबके जवाब देबे करै छी तैयो कैला फेल कथी पता नहीं चले हमरा। बेटा रो आइ काल्हि के जमाना तेहन है जे बिना नौकरी कैला के बियाह नहीं होई। घूस पर चली घूस पर कथी करी हम? एना कर आइडिया एलो दिमाग में बेटा। बोल न। सुन सब तेर से तऽ थाकि गेल छै कोनो नौकरी अखनी धत पत नहीं भेटतो जे तोहर बियाह दान होत आ लगन बीतल जाय। एना कर तो मौसी गाम चलि जो। मौसी गाम? हाँ मौसी के बेटा पुलिस है ओकर फेरल फारल बहिन से बतियलियै या तऽ कहलकै फेरल फारल मार के कपड़ा सब है ओतऽ से ड्रेस लऽ कऽ आबि जो आ पेन का गाँव ने तो 4 चक्कर लगो दिन में देखी तोहर बियाह भऽ जेतौ आ ओहि के बाद तो नौकरी खोजैत रही है। आगे माय हाँ। नकली पुलिस के जवाब बना तू। ई तो आइ काल्हि छौड़ी सब आवारा गुंडा संग प्रेम करी है हमर बेटा में कथी खराबी है। आ बाद में जब पता चलते तो हमर इज्जत की रह जाए? इज्जत जे जना रहते हम छी ना बेइज्जती होवाला हम होबै पुतहुआ घर में रह दूगो धिया पुता भऽ जेतै तब हमरा करे के करत कथी। जा जइयौ। हाँ जो ले तू कहै छी इहो कऽ के देखै छी। कतौ नहीं बात बजिहे जो ड्रेस लगैये कहैये जो ले गोर लगै छी। खुश रह काम में सक्सेसफुल हुए हमार बेटा। जा सक्सेसफुल कही है। हुआ सक्सेसफुल जा। या भेलै बढ़िया ढंगर बात गई दैया गे हमर बेटा पुलिस के ड्रेस लगेतै पतरे छितरे के पतर सुटका पुलिस लगतै आ तब तऽ छौरी सब मरि कटि जेतै हमरा बेटा के। करू हम हमरा तऽ मन करी हम नैहरा चलि जैती। पहिले अकेले बोर भऽ गेल छी। कनिया बात सुन। हाँ काका। कहलिया अते तू रिश्ता लऽ कऽ अबै छह घर में डॉक्टर इंजीनियर कथी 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 उ सब छोड़ हमरे जका जा पुलिस के ताकि के लाब मछ गरल गरल होय के चाही हट्टा कट्ठा होय के चाही तब बुझबा तोरो। आयो काका हाँ। यहाँ कहलिए हमरा जका तो हम यहाँ जका हाइट वाला कतऽ जेबी पुलिस खोज। हम अपना जका नहीं हम अपना जका ईमानदार पुलिस। ए तेहन चाही। हाँ। तब तऽ काका होतै होतै हम खोजबै अंसा लागी। हाँ। हाँ हमरा गांव में एक कोई है नहीं। हाँ। हाँ ओकरो बेटा कहाँ पुलिसे में है तो पहले बातचीत करबै ओकरा से तब ना। अच्छा ठीक है बातचीत कऽ के तब एक बार हमरा होतै कहिहऽ। काका ल मगर हेतै। हे यहाँ बाते बाते पर जे मारि दै छी हमरा बाप रे बड़ दुख लगै हब। हमरा तऽ पीत लड़ा दै छै ताहि दुआरे मारि दै छियै। होतै काका ल हे। हेतै तऽ हम जाइ छी। हम रिश्ता लऽ के आयब पुलिसे होतै तऽ। ये यहाँ आठिए छियै। एला अन्हरा गेल छी से आठिए छियै। नौकरी भऽ गेल। अरे बा तमे कोन बड़का बात भेलै नौकरी भऽ गेलै आराम से पुलिस के जॉब लगलियै आब देखबै पैसा के पैसा कमाबै आ नाम इज्जत सब। गई माय गई। गे माय गई। सैया कोरे खेतबा हम पनिया पटाई बराम सैया कोरे खेतबा हम पनिया पटाई बराम सैया कोरे खेतबा। क्या छी? अहाँ के बेटा पुलिस बनि गेल। कहिया के बनि गेलै? गाय दैया के हम अखनी तक ने बेटा के देखने छियै कनिया गे। पुलिस ड्रेस में एकदम हीरो जी का लगे चल गा काकी। गाय दैया के जाइ छियै छड़ा के आरती उतारि देबै। आब तऽ अहाँ बेटा के बियाह फाइनल भऽ गेल आ 5 लाख रुपया दहेज से हम दिया देब। आ लड़की के आना है? लड़की सुपर फाइन है। जाउ अहाँ लड़की वाला के कहियो ग ई अपना बेटा के हम सज बज के बियाह यही बाजी को जाइ छी। हाँ कहबै जते जल्दी होय 2 दिन होय 4 दिन होय लगले कऽ लेतै कऽ लेतै। हमर बेटा पुलिस बनि गेल। ये केना छी मितिन? हम ठीक छी, अहाँ केना छी? हमहूँ ठीक छी। कहलियै एकटा लड़की है नजर में देखल। लड़की? हाँ। हाँ, लड़की तऽ है मगर बड़ सुंदर है, की कहू, मगर ओकर बाप नहीं डॉक्टर इंजीनियर से बियाह नहीं करबै है। कथी कहै है से हमरा आकर के पुलिस ऑफिसर चाही। ये ये हमरा गांव में एकटा लड़का है, पुलिस ऑफिसर है। अरे माय गे, कतऽ यै? ये कलकतिया वाली के बेटा है। हाँ। हाँ। ये माय गे, तब तो जाइ छी हगना काका के हम कहि दिए लागी। कोई लागी हगना के घर कनी चलू। चल चलू।